1.5 किलो। हमरो मछली सब छै, देख रहल छै, बनि रहल छै। हमरो मछली बनि रहल छै। ऑनलाइन ले चाही? ऑनलाइन ले छियै ने यौ? हँ, लै छी। जल्दी दियौ। करिए के मछली, मीट मछली करिए छियै। उजला रहतै तऽ पर्दा बने रहतै। नहि। पर्दा में छै। चुपचाप लए जेबै। हँ, एहिमे की नहि लोक टेल लगतै मछली छै कि मीट छै। हँ। केओ हटिया से मछली लऽ के आबि गेलै। मछली मम्मी धोए धकारि के देखै छियै, मसाला नून सब दए देलकै। मछली तरा रहल छै। एतबा मछली तरा गेलै, एतबा तरा रहल छै, एतबा बचल छै, देख रहल छियै। आब चलू, देखिए हमर भोजन लागि गेल छै। हमर मछली छै, तकरा हटा लेल जाय, ठीक छै? बाहर निकालि लेल जाय एकरा आरामसँ। आहा, देखियौ एम्हर, देखियौ प्याज, कियाकि माछ भात, माछ या माउस रहए आओर प्याज नहि रहए तऽ मजे नहि आयत, बुझलियै ने? देखियौ, हटिया आबि गेल छियै। चलू, रोहु माछ आइ खायके मूड छै। देखल जाय रोहु माछ छै कि नहि छै। एखन रोड बनि रहल छै तऽ दिक्कत छै कनिटा रोड बनैमे, बुझलियै ने? चलू, कतऽ छै? एतै छै, एकरे पास छै। अच्छा, 220 काट, 200 किलो। कते लेबै? 1.5 किलो लए लिअ। लए लियौ। अथी वाला छै। 1.5 किलो नहि दियौ। नहि, 1.5 किलो। हमरो मछली सब छै, देख रहल छै, बनि रहल छै। हमरो मछली बनि रहल छै। ऑनलाइन ले चाही? ऑनलाइन ले छियै ने यौ? हँ, लै छी। इएह अपन गाँव आबै छै बेचै लए। देखै छियै, एम्हर देखियौ, एम्हर हटिया छै। आगाँ मछली काटि रहल छै। देखियौ, हँ, फटाफट बनाबू, ठंडा बहुत छै। कतबी टा घुरा आबै छै, जान बचत लाखो उपाय। देखियौ, मछली बनि रहल छै, लए रहल छियै, चलबै घर फटाफट। कि जाड़ बहुत ज्यादा बढ़ि गेलै, बुझलियै ने? आ हा हा, सर्दी ऊपर हमरा भए गेल छै। तऽ मूड बनलै माछ भात खायके। झाजी कहलकै खेबै। हम कहलियै चलू, खाइए लेबै कि खाबेबै, खुएबै तऽ किया नहि खेबै? की सही बात छै ने? चलू चलू, दुइटा कुरकुरियो लए लै छियै। की कोनो कुरकुरे छै तऽ एहिठाम पूरा कुरकुरा कुरकुरा नहि छै। नहि नहि नहि, खाउ ने अहाँ। नहि, हमरा भूख नहि लागल यऽ। नाश्ता पानी कोनो मूड नहि छै। चलू, पहिले कुरकुरे खोजै छी। आहा। पहिले मछलिए नब्बे लै छै आरामसँ, नहि तऽ झाजियो उम्हर चलि गेल छै मछली घटा देतै। हम कोनो गरे मछली छियै? इम्हरो मुड़ी फाड़े पर। बैटरी के साथ आँय? मुड़ी फाड़े सोच रहा मुड़ी। रुको, पूछै छी। फाड़ि दियौ। मुड़ी के पूछे लए पड़ै छै खेनार के। हँ, सबके अलग रहै बहुत छै। क्लास सोच राखू मुड़ी। हँ हँ। हेलो। हेलो। लेकिन रेहू माछ सब बेसी मरले आबै छै। नहि, जिंदा उठाबै छी। आबैत आबैत मरि जाइ छै। ई तऽ हवा लागलै। हँ, खतम। ओ बोल के आधा घंटा, एक घंटा तक उ खोलतै तू पड़लो, ओहिसे मतलब नहि छै। हवा लागलै तऽ बस भाग गेलै। बात खतम। कुदकबो करतै, 5 दिन नहि मर जेतै तऽ। पीस सब देखियौ, मोबाइल क्वालिटी कनिटा खराब यऽ। जल्दी दियौ। गरै छियौ, पन्नी डबल करि देबै। नहि कहै लए पड़तै ओहिमे। एक पौधे कोइ गारंटी करिया के नहि छै। हँ, करिए के मछली, मीट मछली करिए छियै। उजला रहतै तऽ पर्दा बने रहतै। नहि। पर्दा में छै। चुपचाप लए जेबै। हँ, एहिमे की नहि लोक टेल लगतै मछली छै कि मीट छै। सब्जी छै, ओ झलकै छै। बात सही छै छियै। देखियौ, चलू आब। झाजी देखियौ नाश्ता कते लेलकै। नाश्तेमे पेट भरि तऽ माछ भात की खेबै? हलवा। आब जे सगरो ऑनलाइन सिस्टम भए गेलै ने, मजा आबि गेलै। नहि, अहाँ खाउ ने। हम नहि खाब। पनीर लए कऽ पैक करबा कऽ चलू, आधा घरमे खेबै। जाड़ लागि रहल छै बेसी। फटाफट चलू, कुरकुरे भी नहि मिललै एकर दोकानमे, ओतऽ उम्हरे जाय पड़तै। अचानक जे घर फोन कर दी कि मछली ला लिए है, माँ कहै छै बनेतो के, हम कहलिए पलवी कहै छै बनेतो के, हम कहलिए है उ ने काटा जे पड़ै छै, हम कहलिए बना के आबि रहल छी, बिना छिल्ला मटला लए जेबै घर। अल्लू कुरकुरे छै, प्याज प्याजो लेना छै आधा किलो, 1 किलो लै छी, 1 किलो प्याज छै यौ। ककर दोकान छियै? मुर्गा मांस के डिपार्टमेंट छियै। हाँ हाँ, ओहो देखै छियै हमर मुर्गा मांस सब छै। हमर प्याज देखियौ, हटिया देखियौ। प्याज कोना छै यौ बौआ? हैं हमरा प्याज छै, देखै छियै प्याज 1104। अरे एलै, वाह रे वाह, निकालिए रे, जुआयल छी तू हो रे। देखियौ मछली और प्याज तऽ लए लेलियै, दूटा लेजो लए लेलियै। आ झाजी नहि मानलकै, झाजी नाश्तो करलकै, आब जबरदस्ती कहै छै अंडा ऑमलेटो खेबै। तऽ बनि रहल छै ऑमलेट, आब ऑमलेट खाके जेबै। की ऑमलेट बनि रहल छै देखियौ। जाड़के मौसममे एक तऽ भयंकर जाड़ लागै छै, जकर चर्चा नहि करल जाय। चलू ऑमलेटो खा लेलियै, आब एतऽसँ निकलल छै, कियाकि राति भए गेल छै। ओना तऽ बेसी टाइम नहि भए रहल छै, 5:45 बाजि रहल छै, लेकिन कनिटा ठण्डीके मौसममे बेसी राति भए गेल छै। इएह लऽ जेबै, चलू चलू नहि छै आब घर पर मछली खाइ। देखियौ हटियासँ मछली लऽ कऽ आबि गेलै। मछली मम्मी धोए धकारि कऽ देखै छियै, मसाला नून सब दए देलकै, इम्हर मसाला तैयार छै देखै छियै। आब जखन बनत तऽ बनबैके प्रक्रिया अहाँके देखायब कनिटा। आ पहिल बेर हम एहन ब्लॉगिंग करि रहल छी, एकरामे मछली बनैत भी देखा रहल छियै, तऽ जरूर देखबै। ठीक छै, अन्त तक बनल रहबै, बहुत मजेदार हैत, बहुत मजा आयत, बुझलियै ने? कियाकि माछ हम रोहु माछ तऽ मिथिलाके एक अलगे परम्परा रहलैए रोहु माछके। ठीक छै, चलू मछली तरा रहल छै, एतबार मछली तरा गेलै, एतबार तरा रहल छै, एतबार बचल छै, देख रहल छै। आब चलू आबै छी घुमि फिर के। नुनू बाबू फोन करि देलकै घुमै लए जाना छै, चलू घुमि फिर के आबै छी, तब तक बनि जेतै तऽ खाइत कला देखायब। ठीक छै, चलू तखन घुमि के आबि गेल छियै बाहरमे। बाप भयंकर जाड़ छै, बुझलियै? तऽ आबि गेल छियै तऽ एकदम भोजन भात सब बनि कऽ रेडी रहै। झाजी आओर पलविती सब खाइयो लेलकै, तऽ हमही तऽ बचल छी, तऽ हमहूँ हमरो भोजन लागि गेल छै। ठीक छै, मछली तऽ देखियौ हमर भोजन लागि गेल छै। हमर मछली छै तऽ एकरा हटा लेल जाय। ठीक छै, बाहर निकालि लेल जाय एकरा आरामसँ। देखियौ एम्हर देखियौ प्याज, कियाकि माछ भात माछ या माउस रहए आओर प्याज नहि रहए तऽ मजे नहि आयत, बुझलियै ने? कोनो भी मांसाहारी चीज खाउ तऽ प्याजके बिना मजे नहि आबै छै, बुझलियै ने? आब देखियौ मछली केहन बनल छै। रोहु माछ आयल रहै, रोहु माछ अनले रहियै हटियासँ। ओनामे देखियौ जाड़मे छै ने माउसे आ माछे दुएटा चीज खाइमे नीक लागै छै गरम गरम। आ कोबी खाइत खाइत तऽ अकछ भए गेल छै जाड़मे, आब मोने नहि करै छै कोबी देखिएके मोन करै छै पहिले दिए दुइ लप्पर जे कोबी तोबी खाइके बारेमे किछु कहलक। मूड गरम छै कोबी खाइत खाइत, आइएसँ खा रहल छी। हौ बाप कते आइए भए गेलै बहुत दिन भोजो भातमे वएह कोबी आलू कोबीके तरकारी भए मूड खराब आइ भेलै। कनिटा ठण्डीमे इएह सब्जी होना चाही, आब इएह चलते रहतै। इम्हर पार्टी टार्टी करबै हमसब 1 जनवरी आबि गेल छै ओहो दिना। चलू चाखल जाय केहन बनलैए। तो लए लेलियै पीस, पीस बड़ा बढ़िआँ काटले रहै, बुझलियै ने? कनिटा आओर बड़का माछ रहतियै ने तब नीक लागत, आओर कनिटा बड़का पीस हेतियै। चलू चाखल जाय केहन बनलैए। उम्मीद तऽ छै जे बढ़िएँ बनेला हेतै, किएकि मम्मी जखन बनबै छै ने माँ अपन हाथसँ तऽ एक नम्बरे बनबै छै। आहा देखियौ, ओ वाकई में एक नंबर बनले है, वाह लाजवाब। बिना प्याज के तो मजे नहीं आता, एक नंबर। कनिटा भए गेलै सर्दी, बुझलियै ने? तऽ कनिटा झोसगर खेबै ने तऽ सर्दियो छूटि जेतै, बुझलियै ने? ताहि खातिर ओहो मजेदार। आ एम्हर ढेर दिनसँ भोजो भात हाथ नहि लागलै यार, बुझलियै? ताहि खातिर रोहु माछके तऽ अलगे मजा रहै छै खायके। भोजनमे रहै रोहु माछ आओर बनेला हुआ माँ, चर्चे नहि छै भोजनके, बुझलियै? एकदम स्वादिष्ट, स्वर्गोसँ बढ़िआँ ओ माछ आओर रोहुके, ओ माँके हाथके चर्चे नहि करू, बेजोड़। चलू देखबै छियै खा कऽ की देखै छियै। उम्हर बचलैए, इम्हर दऽ रहल छियै। भोजन भात भए गेल छै, ठीक छै। हम आओर झाजी निकलल छियै सैर पर, सैर मतलब घुमै पर, घुमैके लेल, ठीक छै। की झाजी, केहन रहै मछली? बहुत बढ़िया। माछ भात खाएंगे, घूमने निकलेंगे। घूमे नहीं। ठंडी माछ में घूमने। नहीं नहीं, जाड़ में माछ भात खाएंगे आ बिछौन में घुसी आएंगे। ठीक है, ठीक है। एमहर रोड नवका बनलै हमर गाँवमे, रोड बनलै हन नवका पूरा। आब हमरो मोहल्ला डेवलप भऽ गेल यऽ। तऽ अभी जेबै कनिटा टहलै लए, ठीक छै। उम्मीद उम्मीद करै छी जे ब्लॉग नीक लागल हत। नीक लागल तऽ एक लाइक जरूर करि देबै, कमेंट बतायब कि ब्लॉग। बाकी मिलै छै कलका ब्लॉग, तब तक लेल जय हिंद, जय भारत, जय मिथिला, जय मैथिली। टाटा, बाय बाय।